हम बहुत उत्साहित छी। एहि अभियानसँ जुड़ल लोकमे अखन जे उत्साह जगलै आ जे देखलियनि हिनका सबके 15 दिन प्रगति जे देखलियनि जे ताहिसँ हम बहुत उत्साहित भेलहुँ। प्रसन्नता अइ जे आब भविष्य उज्जवल देखै छियै जे एकर जे छै से प्रचार प्रसार हेतै आ प्रयोगमे सेहो एतै। एहि उमेरमे मिथिलाक्षर सीखयके की आवश्यकता महसूस केलियै? मिथिलाक्षर हमरा वास्तवमे ई बहुत दिनसँ हमरा इच्छा छलए जे हम एतऽ मिथिलामे छी आ नेपाली पढ़बै छी। कखनो कालके हमर विद्यार्थी तऽ एही मातृभाषी नेपाली मैथिली अइ, तऽ बहुतके तऽ बुझलो नहि छै एतऽ जे मिथिलाक्षर की होइ छै, केहन होइ छै। तऽ हमरा इहो उत्सुकता छलए जे हमहूँ कनि जानी आ कनि हम अपन बच्चो सबके ई चीजके ज्ञान दी। अपने कते उपयोगिता बुझि रहल छी? मिथिलाक्षर एक तऽ मिथिलाके एकटा सम्पदा छै, भाषिक सम्पदा। बहुत रास भाषा सब छै जकरा लग अपन लिपि नहि छै, देवनागरीसँ काज चला रहल छै। आ ई मैथिलिए छै जकरा जकर अपन भाषा छै या अपन लिपि छै मिथिलाक्षर। एकर आवश्यकता तत्कालीन अखनके आवश्यकता ई छै, पहिल तऽ सांस्कृतिक आवश्यकता छै जे अहाँके हमरा लग ई सम्पदा अइ, ई दुनिआँके देखाबऽके लेल छै कि जे बहुत लग ई नहि छै से एकर ई छै कि। आ दोसर छै एकर व्यवहारमे लाबऽके अर्थ छै कि एतऽके लोकके जानकारी कराबऽके छै जे अपनो भाषामे लिखल जा सकै छै। सैकड़ों लिपि छै मिथिलाक्षरमे, जेकि जनकपुरके बारेमे लिखल छै। जनकपुरके जानब हुए तऽ मिथिलाक्षर जननाइ जरूरी छै। तकर बाद ई गोपालजी छथि, ओहिठाम छथि पुरातत्वमे, ओहि बातके पुष्टि कऽ देला तऽ हम बहुत उत्साही भऽ गेलहुँ। कहली थमू, एहिबेर मिथिलाक्षरके आब शुरूसँ वर्ण हुए, तकर बाद वाक्यांश, तकर बाद जे छै से किताब पढ़ऽके। तऽ ई अभियान छै जेकि ओ ताम्रपत्र पढ़ऽके अभियान तक पहुँचाबऽके छै संस्थाके। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन हमरा हमसभ आयल छी बार एसोसिएशनक सभा हॉलमे। 2 हफ्तासँ बेसी दिनके एखन मिथिलाक्षरके ट्रेनिंग सम्पन्न भेल अछि। एखनो बहुत लोक जे मिथिलाक्षर के जानकार नहि छथि लेकिन सीखऽ चाहै छथि। एहनमे अनुभव केहन रहलै? हमरा सब लग छथि प्रशिक्षकके रूपमे गोपाल झा जी। अपनेके अनुभव केहन रहल? चूँकि 2 हफ्ताके प्रशिक्षणके क्रममे अपनेके हफ्ता केहन रहल? हम बहुत उत्साहित छी। एहि अभियानसँ जुड़ल लोकमे अखन जे उत्साह जगलै आ जे देखलियनि हिनका सबके 15 दिन प्रगति जे देखलियनि जे ताहिसँ हम बहुत उत्साहित भेलहुँ। प्रसन्नता अइ जे आब भविष्य उज्जवल देखै छियै जे एकर जे छै से प्रचार प्रसार हेतै आ प्रयोगमे सेहो एतै। अपने वर्षों पहिने ई अभियान शुरू केने रहियै। जहिया अभियान शुरू केने रहियै ताहि समयके अवस्था की रहै? अवश्य उत्सुकता सब दिन रहलै। अच्छा। अहाँके याद हैत सुजीत जी, अहाँ साहित्यकार छी, पढ़ैत कालमे हम 2051 सालमे काठमाण्डूमे नेपाल मैथिली समाज द्वारा 2051 साल पुस 15 गते अहिना 15 दिनके शुक्र शुक्र दिनके चलबै छलियै, 2 महीना तक चलेलियै प्रशिक्षण। बहुत लोकसभ छथि ओहिमे, प्रमोद जी, विमलेश जी, श्याम शेखर जी, बहुत मने योग्य लोकसभ ओहिमे सिखलनि। तऽ ई रहलै, लेकिन एकर की होइ छै, प्रयोग नहि कयलाके बादमे जँ यदि प्रयोगमे नहि एतै जे तऽ ओ फेर बिसरा जेतै, ओकरा ओ अवसर नहि छलै। तऽ आब अवसरो देखयमे एलैए, ताहि दुआरे आब जे छै से एकर सम्भावना बहुत बढ़िआँ छै। एक गोटे आओर छथि जे पेशासँ शिक्षक छथि, नेपाल संस्कृत यूनिवर्सिटीमे नेपालीके शिक्षक छथिन। अपने एहि उमेरमे मिथिलाक्षर सीखऽके की आवश्यकता महसूस केलियै? मिथिलाक्षर हमरा वास्तवमे ई बहुत दिनसँ हमरा इच्छा छलए जे हम एतऽ मिथिलामे छी आ नेपाली पढ़बै छी। कखनो कालके हमर विद्यार्थी तऽ एही मातृभाषी नेपाली मैथिली अइ, तऽ बहुतके तऽ बुझलो नहि छै एतऽ जे मिथिलाक्षर की होइ छै, केहन होइ छै। तऽ हमरा इहो उत्सुकता छलए जे हमहूँ कनि जानी आ कनि हम अपन बच्चो सबके ई चीजके ज्ञान दी जे कमसँ कम मिथिलामे छी तऽ मिथिलाक्षरसँ परिचित हुनको सबके कराबी। ओहि दुआरे हमरा कनि अच्छा, ई 2 हफ्ताके ट्रेनिंग छलै, 52टा अक्षर होइ छै, ओ 52टा अक्षर 2 हफ्तामे भऽ गेलै कि कनिक आओर तैयारी करऽ पड़तै? एना छै, वर्ण सब जे छै एहिमे, तऽ जे वर्ण सब हमरा सबके सिखेलखिन हमर सबके प्रशिक्षक जी, तऽ एकटा अभ्यास तऽ निरन्तर चाही, कोनो भी चीजके लेल अभ्यास निरन्तर चाही। लेकिन एकटा छै जे ओहि चीजसँ हमसब परिचित भेलहुँ, आ जब परिचिते नहि छलहुँ हेँ तब तऽ अभ्यास नहि कऽ सकै छियै ओहिमे ने, ताहि दुआरे परिचित भेलहुँ। आब ई तऽ दिमागमे हमरा सबके सेट भेल जे हँ केना कऽ वर्ण सब लिखल जेतै, ओकरा चिन्हल केना जेतै, से चीजके जानकारी अवश्य भेल। आ अभ्यास तऽ निरन्तर जाबे करबै नहि ताबे तऽ एहिमे कोनो निपुणता तऽ आबैमे बहुत टाइम लगतै अखन। जी, आ एक गोटे आओर छथि, अपनेके नाम शायद गुड़िया झा भेलै। हाँ। हाँ जी, अपने की करै छियै? हम अखन किछु नहि कऽ रहल। गृहिणी छियै। हाँ, आ अपनेके किया आवश्यकता महसूस भेल जे मिथिलाक्षर सीखल जाय? हमरा मिथिलाक्षरके बहुत शौक छलए बहुत दिनसँ, लेकिन गुरुजी बढ़िआँसँ सिखेलखिन 15 दिनके ट्रेनिंगमे, तऽ ओ सिखलहुँ, किछु शब्द सिखबो केलहुँ आ सीख कऽ बहुत गर्व महसूस भेल। अच्छा, शुरूमे तऽ घरके लोक सब कहने हैत कथी सीखऽ गेल हैं 2 हफ्ताके ट्रेनिंगके लेल? नहि जाय देलखिन। हँ, आ एहिठाम एक गोटे आओर छथिन, अपने की नाम भेलै? सरोज कुमार मिश्र। सरोज जी, अहाँ सेहो सिखलियै, अहाँके किया आवश्यकता महसूस भेल? तऽ हम मैथिलीके विद्यार्थी, अपने हमर शिक्षा मैथिलीसँ भेल अछि। अच्छा, मैथिलीसँ भेलै मतलब मास्टर्स केने छी मैथिलीसँ? केने छी। आ ओहिमे अपनेके 5 मार्कके बद्रकिशोर सर द्वारा हमरा सबके पढ़ाइ भेल अरारा बमे मिथिलाक्षर। तहिया बुझू जे परिचित मात्रे भेलियै, लेकिन बिसरि गेलियै। आब लॉन्ग टाइमके गैपिंग भेलै, बिसरि गेल रहियै। लेकिन अखनके प्रमुख प्रशिक्षक आदरणीय गोपाल झा सरके बुझू जे हमरा सब प्रतिके ममत्व कही, जाहिके कारणसँ हमसब 15 दिनमे, जखन कि 15 दिन कोनो भाषा आर लिपिके लेल सिखबाक अपर्याप्त समय होइ छै, पर्याप्त समय नहि होइत छै, तथापि स्वर, व्यञ्जन, मात्रा, संयुक्ताक्षर एतेकके ज्ञान हमसब 40 आदमी एतेकके ज्ञान लेबऽमे सफल रहलहुँ। एहिसँ भेल कि हमसब आब कतहु लिख सकै छी, पढ़ि सकै छी। रहलै आब एकर उपयोगिताके सम्बन्धमे, तऽ ओ एकर उपयोगिता निरन्तर जाबे तक उपयोगमे नहि रहतै कोनो भाषा तऽ सुस्त अवस्थामे चलि जाइत रहै छै। तऽ एहिके लेल यदि नगरपालिका चाहे तऽ हमरा सबके उपयोगमे लाबि सकैए। जी, उपयोग फेर अपनेसँ हम एबे करब सब गोटे लग। गोपाल झा जी, एखन धरि अपने कतेक गोटेके ई सिखेने छियै? हम तऽ अनौपचारिक रूपमे बहुत लोकके सिखेलियनि। हँ, सबसँ तऽ अहाँ जे प्रश्न पूछि देलहुँ, अब हिनको सबके लेल उत्साह हेतै। हम परुका साल एकटा अभियान शुरू केलहुँ, मिथिलाक्षरमे सहस्ताक्षर। अच्छा। ई गामसँ शुरू केलहुँ, गामके सरकारी इसकुलसँ, आ सज लागत हम बहुत उत्साहित छलहुँ ओहि ओ कार्यक्रमसँ। ओहिमे 5 कक्षासँ 8 कक्षा तकके विद्यार्थीके, ओहिमे तऽ गरीब विद्यार्थी सरकारी इसकुलमे तऽ वएह गरीब सब सब जातिके भेट गेल, धोबी भेटल, लोहार भेटल, ततमा भेटल, साह भेटल। ई बच्चा सब अपन जखन कोनो कार्यक्रम होइ छै तऽ अपन कहै छै कि सर हम जे छै से मिथिलाक्षरमे सही करबै, हम मिथिलाक्षरमे सही। जी। तऽ कहऽके मतलब की छै, सिखलनि, मुदा आब जे छै से हमरा सबके व्यापकता लाबऽके यऽ। व्यापकता लाबऽ। प्रत्येक मने इसकुलमे जाकऽ जे छै से बच्चाके जँ ओकरा दऽ देबै तऽ काल्हिखन वएह जाकऽ कॉलेजमे पढ़तै, ओकरा इंट्रेस्ट जगा देबऽके छै ओकरा जे छै से। आ देवनागरीक आ मिथिलाक्षर सब काम काजके भाषा देवनागरी छै, तेहन समयमे अपने सिखलियै एकर आम जीवनमे, चूँकि अहाँ एकटा शिक्षक भेलाके कारणसँ एकर उपयोगिता भऽ सकैए? जरूर भऽ सकैए। मिथिलामे मैथिली भाषाके, मैथिली लिपिके उपयोगिता नहि भऽ सकैए से तऽ नहि कहि सकै छियै ने। देवनागरीक तऽ एकटा सहजताके रूपमे हमसब ओ देवनागरी लिपिके अपन प्रयोगमे लाबि रहल छी, लेकिन मैथिली भाषा आ मिथिलाके पहिचानमे कहूँ ने कहूँ ई जोड़ाइ छै कि मिथिलाक्षर। ताहि दुआरे अगर हमसब एतऽ उपयोग करऽ चाही तऽ जरूर भऽ सकैए। एतऽ हमसब पोस्टरमे, एतऽके होर्डिंग बोर्डमे, तऽ कॉलेज कैंपसके जे नाम सब छै ओहि सबमे मिथिलाक्षरके किया नहि प्रयोग कऽ सकै छी। जी, हमरा लग एक गोटे आओर हम देख रहल छियै, रोशन जनकपुरी सर छथिन। सर कनि इम्हर घुमल जाउ, एकटा अपनेके मिथिलाक्षर सम्बन्धी अपनाहुसँ कनि बात करी। मिथिलाक्षरके एखनके समयमे हरेक व्यक्ति देवनागरीक लिपि पढ़ि रहल छै, तेहन समयमे अपने कतेक उपयोगिता बुझि रहल छियै? मिथिलाक्षर एक तऽ मिथिलाके एकटा सम्पदा छै, भाषिक सम्पदा। बहुत रास भाषा सब छै जकरा लग अपन लिपि नहि छै, देवनागरीसँ काज चला रहल छै। आ ई मैथिलिए छै जकरा जकर अपन भाषा छै या अपन लिपि छै मिथिलाक्षर। एकर आवश्यकता तत्कालीन अखनके आवश्यकता ई छै, पहिल तऽ सांस्कृतिक आवश्यकता छै जे अहाँके हमरा लग ई सम्पदा अइ, ई दुनिआँके देखाबऽके लेल छै कि जे बहुत लग ई नहि छै, से एकर ई छै कि। आ दोसर छै एखन व्यवहारमे लाबऽके अर्थ छै कि एतऽके लोकके जानकारी कराबऽके छै जे अपनो भाषामे लिखल जा सकै छै। ई ओहिना छै जेना बङ्गालसँ लऽ लिअ, बङ्गालके बुझऽके लेल बङ्गाल एखन दुनिआँमे एहि दुआरे चिन्हल जाइ छै कि ओकर भाषा सङ्गे ओकर अपन अक्षर सेहो छै। मैथिलीके चिन्हऽके लेल दोसर ठाम जाय पड़ै छै, ताहि दुआरे अपन भाषा, अपन संस्कृति, सङ्गे एकर अभ्यास जे छै से अहाँके एकटा विशिष्ट स्तर तक पहुँचायत, ताहि दुआरे छै। एहिसँ की हेतै यदि मिथिलाक्षर सीख लेलकै तऽ की हेतै, फायदा की हेतै? यदि कोनो विद्यार्थी पूछए तऽ एकरा, चूँकि अपने एकटा मैथिलीके नेपालीके एकटा विद्वानके अथीसँ अपने की कहबै? एकरा एकरा सिखनाइके अर्थ ई छै कि अहाँ एकटा भाषाके ज्ञान अहाँमे बढ़ि गेल, एकटा एकटा लिपिके ज्ञान अहाँके बढ़ि गेल, आ दोसर छै कि एहिके आधारपर अहाँ अपन एक्जिस्टेंसके दुनिआँके आगूमे प्रस्तुत करबै, अपन अस्तित्वके दुनिआँके आगूमे प्रस्तुत करबै कि देखू हमरो भाषा ई जे छै एकर आवश्यकता। जी, हम एकटा नेपाली शिक्षक सङ्गे बात करि रहल छलहुँ। ई जखन अपने पढ़ि लेलियै तऽ जखन क्लास सबमे जेबै तऽ ठीक छै नेपाली पढ़ि, लेकिन साहित्य तऽ साहित्य छै, एकरा प्रसार केना करबै अपने मिथिलाक्षरके? हँ हँ। जनकपुरके जी सन्दर्भमे? हँ हँ। एकरा प्रचार प्रसारके लेल तऽ पहिले तऽ सबसँ पहिले ई मिथिलाक्षर सम्बन्धी जानकारी बहुते इसकुल सबमे भेले नहि छै। ओना तऽ मैथिली भाषा वा मातृभाषामे शिक्षाके अभियान तऽ आबि गेल छै, लेकिन पाठ्यक्रमके निर्माण तऽ एखनो ओहि तरीकासँ नहि भेल छै। तऽ हम तऽ चाहबै जे सबसँ पहिले तऽ ओ पाठ्यक्रममे लागू करू, कमसँ कम प्राथमिक तहके विद्यार्थीके कखरा तऽ मिथिलाक्षरमे अहाँ सब सिखाउ। ओहि तरीकाके एकटा प्रचारके इहो एकटा अथी भेलै। दोसर साहित्य, मिथिलाक्षरमे बहुते साहित्य कृति सब आयल छै, तऽ जाबे तक अहाँके वर्णके जानकारी नहि हैत, जाबे तक अहाँ ओ चिन्हब नहि, पहचानब नहि, ताबे तक ओ साहित्य कृति नहि पढ़ि सकै छी। ताहि दुआरे कमसँ कम सबसँ पहिले आधारभूत तऽ अहाँके वर्णके पहिचान कराबऽ पड़लै, तऽ जाबे तक ओ नहि हेतै ता हमरा लगैए गोपाल सर अपनेके तऽ उमेर शायद 70 टपि गेल होबाक चाही। 70 नहि भेल एखन। अच्छा। ओहिसँ नीचे छै। नीचे छियै। रिटायर भेला 4-5 वर्ष भऽ गेलै। वही। रिटायर लाइफमे लोक चाहै छै रेस्ट करी, लेकिन अपने ओतबे सक्रिय रहै छी, सामाजिको सञ्जालमे देखै छी, कहियो कालके बनारसोमे अपनेके अथी रहै छै, चूँकि पेशासँ शायद अपने इंजीनियर। हाँ जी, एहि दिस केना अपनेके मूड बनलै जे मिथिलाक्षर सिखायल जाय? वर्षों पहिने अपने शुरू केलियै, ई मूड केना बनलै? ई बड़ा रोचक भऽ जायत। हम हुनका कहलियनि जे हमर 50 वर्ष, हम काउंट केलहुँ एखन जे तऽ हमरा भेल जे हम 50 वर्षसँ ई मे लागल छी। 50 वर्षसँ कोना लागल छी तऽ हम सरस्वती इसकुलमे विद्यार्थी छलहुँ। 9 कक्षामे भेलै जे कि सभगोटा गीत लिखी, गीत पढ़ी, किछु पढ़ी, तऽ हमरा अवसर भेटल तऽ हम जे छै से अहिना बड़ सुख सार पाओल तीय तीर तीरेके लिखलहुँ। आ मिथिला मीर हमरा घरमे भाइ साहब जे छै से तऽ विद्यार्थीए मैथिलीके, तऽ हमरा घरमे तऽ मिथिलाक्षर मने मिथिला मिहिर अबैत रहै, आ बाल्यकालसँ हमरा जे छै से ओ वर्णमाला देखैत रहियै, तऽ अपना एकटा उत्सुकता भेल, एकटा जे होइ छै जे पूर्व जन्मके जे छै से अपना सबके मानऽ पड़त जे हम तकर बादसँ जे छै से हम अपन सम्पर्क ओकरा अपन जतेक पुस्तक यऽ अखनो याद पड़ैए तऽ हम सबमे जे छै से मिथिलाक्षरेमे हस्ताक्षर केनाइ शुरू केलहुँ तहिएसँ, मने ओ 50 वर्ष भऽ गेल। तकर बाद जे छै से नेपाल मैथिल समाजके स्थापना काठमाण्डूमे ओहि समयके आवश्यकता रहै। हम चूँकि अखिल नेपाल मैथिली साहित्य परिषदसँ हम सेहो जुड़ल रही ओकर 2040 सालमे, तकर बाद विभिन्न कारणसँ नेपाल मैथिली समाजके तऽ ओहि समयमे जे छै से हम ओकर संस्थापक छलियै। नेपाल मैथिली समाजके अहाँ सबके बुझल अइ जे बहुत काज केने रहै अन्तर्राष्ट्रीय जगत सबमे, ओकर रहै जे ओकर अपन पत्रिका रहै, ओकर अमेरिका से हमरा सबके पत्राचार हुए, भारतसँ सबतरिसँ हुए, बहुत सम्पर्क रहै। तऽ ओकर एकटा कार्यक्रम हमर अलग रहै सोच जे नेपाल मैथिली समाज एकटा एहन रहै जे कि विभिन्न क्षेत्रमे काज करै, आओर जाहिमे कि अहाँके दूटा अहाँ सबके याद हैत जे पहिने हम घोषणा केलहुँ जे विभिन्न ठमन गाँव गाँवमे जे छै ओकर संस्था होइ, आओर एकटा काज हम की केलहुँ जे मिथिलाक्षरके प्रचारके लेल स्वयं अपने बढ़िकऽ पण्डित शिलानाथ झा मिथिलाक्षर पुरस्कार कोषके घोषणा सेहो केलहुँ जकर 10 वर्षके बादमे एकटा पुस्तक छपल जे अहाँसँ पहिने रहै, ओकरे हम पुनर् जे छै से किछु संशोधन कऽ कऽ भेल। तऽ एकर जे छै से प्रचार प्रसारमे कारण एकटा छै, आ संजोग कहबै कि जे पहिने तऽ हम नहि छलहुँ, मुदा हम चलि गेलहुँ पुरातत्व विभागमे। आब ई एकटा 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 केना क्रम अबै छै पुरातत्व अच्छा, हम फेरसँ अपने लग आबि एक गोटे छथि, चूँकि एखन आयोजना भऽ रहल छै, कार्यक्रम शुरू भऽ छै, तऽ धड़फड़मे छथि, तऽ हम एक एस एन झा सर जे रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपससँ अवकाश प्राप्त शिक्षक छथि, अपने दुर्गानंद जे एखन आयोजक कऽ रहल छी तकर अपने सेहो अध्यक्ष छियै, अपनेके केना दिमागमे आयल जे एहिठाम मिथिलाक्षर ट्रेनिंग देल जाय? एकटा किताब अहाँके राराबके लाइब्रेरी देखलियै तऽ ओ विद्यापति कालमे अहाँके मल्ल कालमे विद्यापति अबथिन आ जतेक नाटक भेलै जतेक किछु भेलै से सब अहाँके मिथिलाक्षरमे लिखायल के से अहाँके ओहिमे छै अहाँके लिपि। तऽ हमरा ओहिमे लिखल अछि जे सैकड़ो लिपि छै मिथिलाक्षरमे, जेकि जनकपुरके बारेमे लिखल छै। जनकपुरके जानब हुए तऽ मिथिलाक्षर जननाइ जरूरी छै। तकर बाद ई गोपालजी छथि, ओहिठाम छथि पुरातत्वमे, ओहि बातके पुष्टि कऽ देला तऽ हम बहुत उत्साही भऽ गेलहुँ। कहली थम एहिबेर मिथिलाक्षरके आब शुरूसँ वर्ण हुए, तकर बाद वाक्यांश, तकर बाद जे छै से किताब पढ़ऽके। तऽ ई अभियान छै जेकि ओ ताम्रपत्र पढ़ऽके अभियान तक पहुँचाबऽके छै संस्थाके। जी, ताम्रपत्र ई खास कऽ 15 दिनके अनुभव एकटा आयोजक रूपमे अपनेके केहन रहल? बड़ा नीक रहल। लोक सब बड़ा उत्साहित छलै। आ विद्यार्थी सबके तऽ नहि लगेलियनि, ओ सब नहि समय देलखिन, लेकिन जे केलखिन हँ, मतलब लगभग 40 वर्षसँ बेसी उमेरके, 50 वर्षके भीतरके लोक सब छलखिन हँ आ बड़ा उत्साही छथिन। सबगोटा अपन नाम अहाँके लिखै छथिन। अच्छा, अपने सिखेलियै कि नहि? नहि, हम सिखलहुँ, हमरा फुर्सत नहि रहल, एको अक्षर नहि, से बड़ा लज्जित छी, नहि सीख सकलहुँ। नहि सीख सकलहुँ, लेकिन आओर व्यक्ति सब सिखलखिन। अच्छा, ओकर की बुझाइ छै, एकर उपयोगिता हेतै? ओकर आइ हमरा तऽ आश्चर्य लगै। हम अखने कहि दै छी जोर, हम तऽ बजै छी धराक धर। धर्म संस्थासँ फोन एलै जे अहाँ प्रपोजल दियौ सर, हमरा धर्म संस्थाके भीतरमे सारा मिथिलाक्षर लिखा दियौ, वर्णक्षर। तऽ हम तऽ कहलियै ने एहिमे जे फर्स्ट जे नीक करै छै तिनका तऽ भऽ गेलनि रोजगार अखने तुरन्ते। जी जी तऽ जनकपुरमे तुरन्त अहाँके रोजगार भऽ गेलै। जी। आ बेसी कथी मिथिलाक्षरके रोजगारसँ सेहो जोड़यके बात आयोजक केलखिन हेँ। आ दोसर दिस लम्बा इतिहासके बात सेहो गोपाल सर केलखिन हेँ। आओर व्यक्ति सब, विद्यार्थी सब सेहो, जकर एहिमे शिक्षण पेशासँ विभिन्न क्षेत्रके व्यक्ति सब ई सिखलखिन हेँ, इहो एकटा बहुत महत्वपूर्ण बात छै। एहिके माध्यमसँ ओ सिखलखिन हेँ, ओ दोसरके सिखेथिन, सेहो आयोजकके उद्देश्य रहल छै। आ हमरा बुझाइए जे ई बहुत उपयोगी हेतै। एतेक कहैत आ आइ समापन छै सेहो जे बड़ा महत्वपूर्ण छै, कारण 15 दिनके ई ट्रेनिंग छलैए। तऽ हमरा बुझाइए जे उपलब्धि हेतै आ एकर उपलब्धि होइ तकर अपेक्षा संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।